एहि 5 बरखमे अहाँके वार्डमे की सब काज भेलैए? हमरा तऽ सर किछु नहि मिलल हँ, नहि एगो नलो नहि साफ भऽ रहल अछि गाँवमे, बुझि गेलियै? नहि इन्दिरा आवास मिल रहल अछि, नहि मुखिया दऽ रहल अछि। आ ई जे छै से सुनबो केलियै हन जे दोसर आदमी 30,000 दै छै तऽ मकान मिल जाइ छै। हमरा सबके कतऽसँ 30,000 हेतै जे मकान बनेबै? अच्छा, हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी। हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में अपने सबके। एखन हमसब बेनीपुर नगर परिषद क्षेत्र के जे छै से वार्ड संख्या 26 में आयल छी और एहि 26 में हमसब लगातार जे छै से बेनीपुर प्रखंड के जे बेनीपुर नगर परिषद के जतेक भी वार्ड छै ओहिमे जाकऽ समीक्षा करै छी जे 5 बरखमे कोन कोन योजनाके जे छै से लाभ जनता तक भेटलनि यऽ और जनता सब संग जे छै से वर्तमान जे पार्षद सब हुनकर सबके मानि लिअ केहन बात विचार रहलनि, केहन व्यवहार रहलनि, सबटा चीज पर हमसब बात करब। अपनेके नाम की भऽ गेल? श्याम सुन्दर सिंह। एहि 5 बरखमे अहाँके वार्डमे की सब काज भेलैए? हमरा तऽ सर किछु नहि मिलल हँ, नहि एगो नलो नहि साफ भऽ रहल अछि गाँवमे, बुझि गेलियै? नहि इन्दिरा आवास मिल रहल अछि, नहि मुखिया दऽ रहल अछि। आ ई जे छै से सुनबो केलियै हन जे दोसर आदमी 30,000 दै छै तऽ मकान मिल जाइ छै। हमरा सबके कतऽसँ 30,000 हेतै जे मकान बनेबै? अच्छा, एहि जगह पर मे जे छै से आओर किनको भेटलनि यऽ मकानके पाइ? आओर ककरो सर हम केना बतायब, देखते तऽ छियै सबके झोपड़पट्टी छै सबमे। सहभागी के कहबनि कनि बगलमे देखा देतै जे मंदिर हमसब एहिठमा। सर हैया बगलमे खड़ा छै। अच्छा, हुनकर बच्चा छथिन? अपने छथिन जी। अहाँके नाम की भऽ गेल? राजीव सिंह। अहाँके जे छै से आवासके पाइ भेटल हन? अभी 50,000 मिललै हन, अभी इलेक्शनके वजह से रुकल छै कनि। बहुत आदमी कहै छथिन जे वार्ड पार्षद जी जे छै से घूस सेहो लेलखिन यऽ। से अहूँ मुखिया सबसँ? मुखिया तऽ घूस लेबे करै छै, सबसँ घूस लै छै, गाँवमे सबसँ लेलकै घूस। कते पाइ अहाँसँ हमरा से अखनी 10,000 रुपये लेलकै हन। एखन 10,000 रुपया लेलथि? हँ। 50,000मे 10,000 लेलथि? हँ। आओर आगू अगिला किस्तके लेल की कहलथि? अगिला किस्तके तऽ अखनी तऽ कुछ कहलक नहि, बोला इलेक्शनके बाद ही आब देतै ओ, तबके बाद। अच्छा, अहाँ सबके क्षेत्रमे सड़क नाला सबके की हालत यऽ? देखै छियै, सड़क नाला सब देखै छियै खराब छै कते, सब साफ सुथरा नहि छै, नाला साफ करै लए नहि आबै छै। आओर अहाँ सबके वार्डमे जे छै से मानि लिअ कोनो सामुदायिक भवन, कचरा तचरा राखैवला डब्बा सब नहि यऽ? नहि यऽ, कुछ नहि यऽ, कुछ नहि यऽ। ई तऽ प्रत्येक नगर परिषदमे जे छै से रहबाक चाही, प्रत्येक वार्डमे। तऽ ई कचरा उठबै लए गाड़ी टाइमसँ ठीक टाइमसँ नहि आबै छै, रोज नहि, रोज नहि आबैए ठीक। आ रोडमे जे सफाइ करै छै ओहो सब नहि आबैए। हमसब ई बातचीत करब जे मानि लिअ अहाँ सबके क्षेत्रमे। सर हम विकलांग आदमी छी, नहि हमरा विकलांगके सर्टिफिकेट बनि रहल अछि, नहि किछु बना रहल अछि। सब पर रिश्वत माँगि रहलै हन, घूस माँगि रहलै हन सर जतऽ गेलहुँ। वार्ड पार्षद जीके विकलांग सर्टिफिकेट बनबै तऽ कहै छियनि तऽ की कहै छै? कए बेर हम दैयो देलियै हन तैयो हमर नहि बना रहल अछि, मतलब फॉर्म फाड़ि दैया कि की करैया कोनो पता नहि चलि रहल अछि। आ इन्दिरा आवासके लेल सर हम 87से परेशान छी, एखन तक घर चेक कऽ लियौ हमर जे घर नहि अछि। अच्छा, एकटा चीज हम पूछऽ चाहब जे जे वार्ड सँ पार्षद जे एखन छलथि यऽ जिनका द्वारा अहाँ सबके लाभ नहि भेटल, ईमानदारीसँ कहब अगर एखन ओ वोट मांगै लए एता अहाँ सबके बीचमे तऽ की कहबनि हुनका? हम तब नहि हुनका वोट देबनि सर, एबरी एबरी वोट हम दोसर आदमीके देबै सर, ओकरा नहि देबै। अच्छा, आन बेर होइ छलैए जे मुख्य पार्षदके चुनाव जे छै से वार्ड पार्षद सब करै छलखिन आ एहि बेर जे छै से जनता चुनथिन, ई सिस्टम अहाँ सबके केहन लागि रहल यऽ? ई सिस्टम सर हमरा सबके जे बढ़िआँ, जकरा ज्यादा वोट हेतै, जे बढ़िआँ काज करत तकरा हमसब वोट देबै, जे हमरा सोचनामे अथी करत तकरा हम वोट देबै। चलू, एहिना जे छै से आब हमसब आगामी जे वार्ड सब बाँकी छै तहू सब वार्डमे जे छै से हमसब पहुँचब आओर ओहोठुमासँ स्थानीय रिपोर्ट अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। ताबत तकके लेल जय मिथिला, एना ही देखैत रहू।